नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुर ग्रामांचल पर करौल गेल बम विस्फोटक मुख्य योजनाकार पूर्व सभासद रहल मिथिला राज्य संघर्ष समिति के आरोप सत्य तथ्य जांच कर शाह के मांग। प्रधानमंत्री के अपन अभिव्यक्ति फिरता क विधि के शासन लागू कर पत्रकार आ मानवाधिकार कर्मी सभा मांग। नेकपा दया के अधिवेशन सम्पन्न, अध्यक्ष में वैध। 19 तलक बैसार निष्कर्ष विहीन। विश्व के कोनो कानून ढिकेन्द्र के घटना मिटाब नहीं सकत, एमाले के नेता अधिकारी के कहब। अस्थायी नियुक्ति की प्रक्रिया रोकत सर्वोच्च का आदेश। विगत वैशाख 18 गते जनकपुरा का रामानंद चौक पर कराओल गेल बम विस्फोट के मुख्य योजनाकार जनकपुरा के एकटा पूर्व सभासद मंत्री रहल मिथिला राज्य संघर्ष समिति आरोप लगौलक अछि। संघर्ष समिति द्वारा जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत प्रधानमंत्री के बुझाओल गेल ज्ञापन पत्र में हाल ही राजधानी स्थित टीटीवी से प्रसारित एकटा अंतर्वार्ता में स्थानीय पूर्व सभासद मंत्री के आवाज स्पष्ट रहल उल्लेख कयने छलखिन। अंतर्वार्ता में सुनाओल गेल आवाज एवं नेपाल पुलिस के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो के प्रारंभिक प्रतिवेदन के आधार पर दोषी के कार्रवाई करबाक लेल ज्ञापन पत्र में मांग कयल गेल। पुलिस केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो के प्रारंभिक प्रतिवेदन में रामानंद चौक पर बम विस्फोट में मधेश तराई जनतांत्रिक पार्टी के अर्जुन सिंह उपनामक मुकेश चौधरी स्थानीय एकटा राजनीतिक कर्मी के संलग्नता रहल कहैत ज्ञापन पत्र में ध्यानाकर्षण कराओल गेल अछि। संघर्ष समिति के सदस्य सहित ज्ञापन पत्र बुझाबऽ जिला प्रशासन कार्यालय पहुंचल संघर्ष समिति के अध्यक्ष परमेश्वर कापड़ पत्रकार समक्ष प्रतिक्रिया दैत भ्रष्टाचार के विरुद्ध में भ रहल संघर्ष के निश्चित पारे के लागि भ्रष्टाचारी सबके नाई के के कुछ बड़का टेलीविजन में ओहिमे स्पष्ट छै। हमरा सबके एहिठाम के 4 नंबर क्षेत्र के सांसद जी बुझाइ छथिन, तऽ हमरा सबके ई बुझल न अबैया। आ प्राविधिक बात संजय साहब बुझाइ छै, एकर प्रक्रिया है, एकर छानबीन हुआ करो। समिति घटनाक अविलंब न्यायिक छानबीन कर दोषी ऊपर कार्रवाई। टीटीवी से प्रसारित अंतर्वार्ता के सत्य तथ्य सार्वजनिक करा के बम विस्फोट के संबंध में सरकार आ संघर्ष समिति बीचक सहमति अविलंब कार्यान्वयन आ बम विस्फोटक के हाल सभा के इलाज के व्यवस्था करबाक लेल ज्ञापन पत्र में मांग कयलक अछि। तेना घटनाक दोषी के कार्रवाई करबा में राज्य पक्ष उदासीन देखल गेल कहैत संघर्ष समिति भूख हड़ताल धरि के संघर्षक कार्यक्रम घोषणा केने अध्यक्ष कापड़ी बतौने छलखिन। अखन ओकरा बोली से ओते सक्रियता नहीं झलकल। कथा है सब प्रक्रिया में गेल छियै, आंदोलन में उतरल छियै और दबाव मूलक कार्यक्रम लऽ आगू बढ़ि रहल छियै। और ई दबाव आब के दबाव से विस्फोटक होते आ निरंतर चलते। समिति द्वारा घोषणा कयल गेल संघर्षक कार्यक्रम अनुसार काल्हि आ परसू रामानंद चौक पर चक्का जाम आ धरना, 5 गते बृहद अंतर्क्रिया कार्यक्रम आ नगर एवं विभिन्न ग्रामीण भेग सब में टीटीवी से प्रसारित अंतर्वार्ता के सीडी प्रसारण करा के सहायता कार्यक्रम रहल अछि। 5 दिन के भीतर मांग पूरा नहि भेला पर संघर्ष समिति भूख हड़ताल करऽ के चेतावनी सेहो देलक अछि। एहि बीच मधेश क्रांति फोरम नेपालक संयोजक एवं पूर्व सांसद संजय शाह भ्रष्टाचार विरूद्ध चलि रहल अभियान के मत्थर करबाक लेल किछु राजनीतिक दलक पैघ नेता सब के आड़ में तराई टेलीविजन द्वारा जनप्रतिनिधिक आवाज सार्वजनिक कयल गेल उल्लेख कयलक अछि। सार्वजनिक टेप के विषय में पहिल बेर प्रतिक्रिया दैत शाह टेपक सत्य तथ्य के जांच करऽ के मांग कयलनि। भ्रष्टाचार के विरुद्ध में भ रहल संघर्ष के निश्चित पारे के लागि भ्रष्टाचारी सबके नाई के के कुछ बड़का राजनीतिक दल के छदम युद्ध सीधा अपने नहीं सीख रही तो छदम युद्ध विजिलांस प्रयोग कर विभिन्न किसिम के आंदोलन विभिन्न किसिम के समिति सब बना के कर रहा है। ई छदम युद्ध और ई बड़का राजनीतिक पार्टी सबके षड्यंत्र के तहत कोनो भी किसिम के जनता में भ्रम सृजना हो राज्य और प्रशासन के जिम्मेवारी बने से ओकरा छानबीन करके सही तथ्य बाहर लग। हम मांग करी छियै जे तथाकथित मिक्सिंग के ऑडियो टेप है ओकरा राज्य और सरकार प्रशासन कोई विषय के तत्काल जांच कर, कियाकि आइ के दिन में इलेक्ट्रॉनिक क्राइम साइबर क्राइम बहुत बड़का भऽ गेल। चेहरा केकरो आवाज कतौ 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 मिक्सिंग कऽ के केकरो बनायल जा सकत। एकर सही ई होबी कि बढ़िया बढ़िया लैब भी है, नेपालो में टेक्नोलॉजी अभी छै, कोनो भी आवाज के ओकरा चेक जांच कयल जा सकी कि आवाज सही है कि मिक्सिंग कयल गेल है कि टेपिंग कयल गेल है, सब चीज के पुष्टि कऽ सकी। तऽ हम आग्रह करबै अहाँ के माध्यम से एकर सत्य तथ्य के छानबीन भऽ जाय और जनकपुर बम विस्फोट के घटना वास्तविक निंदनीय छै। ओहि घटना में वास्तविक दोषी के लागि और नेपाल में की सबसे बढ़िया छानबीन भऽ सकी हो ताहि के हम समेत मांग करै छी। एहि बीच क्रांति फोरमक केन्द्रीय सचिव रुकमणी मंडल सेहो विज्ञप्ति जारी कर जनप्रतिनिधि के आवाज के मिक्सिंग क ऑडियो टेप के बहाना में जनप्रतिनिधि के चरित्र हत्या करऽ के प्रयास कयल गेल दावा कयली अछि। दैलेख के पत्रकार डिकेन्द्र राज थापा के अभियुक्त की शुरू कर गेल कार्रवाई के प्रक्रिया रोक देने अभिव्यक्ति आ निर्देशन तत्काल फिर्ता लऽ विधि के शासन लागू कर सर्लाही के संचारकर्मी तथा मानवाधिकार कर्मी सब प्रधानमंत्री समक्ष मांग केलक अछि। आ जिला प्रशासन कार्यालय मार्फत एहन मांग करैत ओ सब प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के ज्ञापन पत्र पठौने अछि। मानवाधिकारवादी संस्था इनसेक के सर्लाही प्रतिनिधि विदुर पाकुरेल के नेतृत्व में मलंगवा पहुंचल जिला संचारकर्मी तथा मानवाधिकार कर्मी सबके टोली सहायक प्रमुख जिलाधिकारी रेशम बहादुर पांडे के ज्ञापन पत्र बुझौने दैलक के पत्रकार थापा के हत्या आरोपित सबके अभियोग स्वीकार क चुकल अवस्था में फौजदारी न्यायिक प्रक्रिया विपरीत प्रधानमंत्री देने अभियुक्ति अनुसंधान के रोक देने ठार निर्देशन के वो सब घोर निंदा आवासना केलक अछि। देश में 15वां राष्ट्रीय भूकंप सुरक्षा दिवस मनाओल जा रहलाक बादो बीतल बरखक भूकंप के कारण घर बाढ़विहीन बनल पूर्वांचलक पीड़ित सब एखन धरि राहत पाबऽ नहि सकल अछि। भूकंप सँ विस्थापित बनल तापलेजुंग लगायत पूर्वक भूकंप पीड़ित सब एखनो असुरक्षित आ दयनीय जीवन बिताब पर बाध्य भेल अछि। बीतल वर्षक आश्विन 1 गते गेल भूकंपक कारण सबसँ बेसी क्षति पहुंचौने तापलेजुंग में 411 परिवार एखनो फाल के नीचा रहिकऽ जीवन बिताब पर बाध्य बनल अछि। पत्रकार कृष्ण सेन इच्छुक के हत्यारा के कार्रवाई के मांग करैत क्रांतिकारी पत्रकार संगठन से आइब्रो जुलूस प्रदर्शन केलक अछि। संघ सत्यनारायण पर मेल मिलाप के गठन कर कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ाबऽ के मांग केलक अछि। नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत संघक जुलूस भानु चौक में जाकर कोनसा में परिणत भेल छल। विपक्षी गठबंधन सरकार विरुद्ध आंदोलन के कार्यक्रम घोषणा केलक अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले लगायत विपक्षी दल सब आइ बैसल बैसार से यह माघ 6 गते से 26 गते धरि विरोधक कार्यक्रम सार्वजनिक कयल गेल अछि। कार्यक्रम अनुसार माघ 6 गते दैलक से आंदोलन के कार्यक्रम शुरू कयल जायत। तहिना कऽ माघ 12 गते से सब जिला सदरमुकाम में विरोध सभा कयल जायत। देशक विभिन्न भाग में दबावमूलक कार्यक्रम क माघ 26 गते राजधानी के खुला मंच में विरोध सभा करऽ के निर्णय कयल जायत समेत आजुक बैसार से करऽ के निर्णय कयल गेल छल। वर्तमान सरकार विधि आ कानून के उल्लंघन में उतरलाक कारण निष्कर्ष सहित विपक्षी सब आंदोलन के कार्यक्रम घोषणा केलक अछि। ओ सब आंदोलन से सरकार खसाबा के निष्कर्ष में पहुंचल अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल वर्तमान सरकार सहमति के बाधक रहल बतौने छलखिन। 21वीं शताब्दी में समेत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई देश में हिटलर जकाँ तानाशाह के शासन लादऽ चाहने आरोप समेत लगौने छलखिन। रौतहट के गाविस मुड़वाला में आइ कम्बल वितरण कार्यक्रम के लेल नेता नेपाल वर्तमान सरकार मधेसी के बहुमत रहल अवस्था में समेत जाढ़क कारणे सहयोग के जान गेलाक बादो समेत सरकार किछु नहि कर सकल बतौने छलखिन। नेता नेपाल आइ अपन गृह जिला रौतहट के आधा दर्जन गाविस में कम्बल वितरण केने छलखिन। ओ रौतहट के सन्तपुर, हसमेनिया, लक्ष्मीपुर, बिलबिछुआ, मुड़ वलवा, राजदेवी, ब्रह्मपुरी सहितक गाविस में दलित, विपन्न आ विधवा महिला सहितक व्यक्ति सबके 600 कम्बल वितरण केने छलखिन। राष्ट्रीय सहमति जुटाव बैसल विघटित संविधान सभा में प्रतिनिधित्व करवला 19 दलक बैसार आइ सेहो बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। नवम बेर थप कयल गेल समय भीतर सेहो दल सब सहमति जुटाब नहि सकलाक बाद राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव 19 दलक बैसार बोलौने छलखिन। राष्ट्रपति भवन शीतल निवास में 3 घंटा धरि बैसार चललाक बादो ओहि कोनो ठोस परिणाम नहि आयल छल। विमर्श में सभाई प्रतिपक्षी दल सब एकीकृत नेकपा माओवादी सत्ता छोड़ने चाहलाक कारणे सहमति के आधार बन नहि सकल बतौलक अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल प्रतिपक्षी दल सब सहमति करने चाहलाक बादो सत्तारूढ़ दलक अड़ान के कारण तत्काल सहमति में पहुंचय के संभावना नहि रहल बतौने छलखिन। नेकपा एमाले के मित्र तथा पूर्व सभासद रविन्द्र अधिकारी पत्रकार डिकेन्द्र राज थापा के घटना में संघ सबके न्यायिक छानबीन कर दोषी के कार्रवाई हो पर बतौने छलखिन। बृहस्पतिवार बागलुंग आइ बागलुंग में केने पत्रकार सम्मेलन में अधिकारी सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग नहि बनल कहे गैर न्यायिक घटनाक दोषी के छुटकारा देबऽ नहि मिलत कहे त हत्या हिंसा में संलग्न भेल सबके विश्व के कोनो कोनो केओ बचाबऽ नहि सकत बतौने छलखिन। सर्वोच्च अदालत स्थायी शिक्षक नियुक्ति के प्रक्रिया रोक करऽ के आदेश देलक अछि। अदालत स्थायी शिक्षक नियुक्ति के लेल खोलल गेल विज्ञापन बदर करऽ पड़ऽ के रिट के सुनवाई करैत प्रक्रिया रोका आदेश देलक अछि। अस्थायी शिक्षक संघर्ष समिति के अंबिका प्रसाद चौहान, धीरेन्द्र चौरसिया आ सुतोषी गिरी सरकार किछु दिन पहिने सार्वजनिक केने विज्ञापन बदर करऽ के रिट दायर केने छलैक। सरकार 2063 वैशाख 10 गते के बाद 12,890 दरमंत्री विज्ञापन आह्वान केने आ ओहि पहिने शिक्षक के विषय नहि बदलाक कारणे मुद्दा दायर कयल गेल अस्थायी शिक्षक सब के कहब छलैक। उप प्रधानमंत्री नारायण से संविधान सभा से संविधान जारी करऽ पर पुतोयन छलखिन। वीरगंज में आयोजित कार्यक्रम में राजनीतिक दल सभी जल्दी सहमति हो पड़बाक में जोर दैत संविधान सभा के निर्वाचन के सब पक्ष के दबाव देबऽ पर पुतोयन छलखिन। उप प्रधानमंत्री श्रेष्ठ मुस्लिम समुदाय के अधिकार के लेल एकीकृत नेकपा माओवादी लाइक पर पुतोयन छलखिन। नेपाली कांग्रेस के नेता डाक्टर राम शरण महत प्रधानमंत्री दण्डहीनता अराजकता के पास देने कहैत सरकार विरुद्ध आंदोलन के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। काठमांडू में आयोजित कार्यक्रम में बैठ नेता महत चुनाव कर के नया सरकार गठन के प्रधानमंत्री भट्टराई के बहिर्गमन अनिवार्य रहल बतौने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सरकार प्रति आवश्यकता से बेसी लचकता देखौने वो टिप्पणी कयने छलखिन। पाकिस्तानक प्रधानमंत्री राजा परवेज अशरफ की गिरफ्तार कर ओतुका सर्वोच्च अदालत आदेश देलक अछि। भ्रष्टाचार में संलग्न रहल कहैत प्रधानमंत्री सहित 16 गोटे के पकड़ाव क अदालत से आदेश देल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम से देने जानकारी अनुसार आई के बहस से सर्वोच्च ऊर्जा परियोजना के अशरफ से घूस आ कमीशन लेने बतबैत पकड़ाव क काल्हि अदालत में हाजिर कराबा आदेश देलक अछि। ऊर्जा मंत्री के रूप में प्रधानमंत्री सह 22 अरब के परियोजना में भ्रष्टाचार भेल अदालतक ठहर रहल अछि। धौसाक लक्ष्मीपुर बगियामा में इंटर डिस्ट्रिक्ट चैंपियन T20 2069 प्रतियोगिता होबय जा रहल अछि। काल्हि से होबय जा रहल प्रतियोगिता में जिला भर के क्रिकेट टीम सभक सहभागिता रहत आयोजक जनौलक अछि। लक्ष्मीपुर बगेवा तथा Gargi memorial English boarding school द्वारा संचालित जिला स्तरीय टूर्नामेंट में सयो क्रिकेट खेल प्रेमी सभक सहभागिता रहत आयोजक जनौलक अछि। खेल में प्रथम होबयवला टीम के कप आ द्वितीय होबयवला टीम के शील्ड प्रदान कयल जायत। खेल काल्हि से शुरू होयत आ प्रत्येक दिन दूटा खेल होयत आयोजक जनौलक अछि। काल्हि औरहा जानकी क्रिकेट क्लब आ मेगा क्रिकेट क्लब जनकपुर बीच प्रतिस्पर्धा होयत। नूर युवा क्लब द्वारा संचालित 2020 खेल में आई बसहिया टीम विजयी भेल अछि। टॉस जीत क पहिल बैटिंग केने बसहिया टीम 17 ओवर खेलाइत 100 विकेट के क्षति पर 97 रन बनौने छल त जवाबी बैटिंग कर मैदान पर उतरल लोहना टीम 9 ओवर खेलैत 100 विकेट के क्षति पर 94 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। तहिना आइए भेल दोसर खेल अंतर्गत रामपुर टीम विजयी भेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 11 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जनकपुरक रामानंद चौक पर कराओल गेल बम विस्फोटक मुख्य योजनाकार पूर्व सभासद रहल मिथिला राज्य संघर्ष समिति के आरोप सत्य निरूपण जांच कर शाह के मांग। प्रधानमंत्री के अपना अभिव्यक्ति फिर्ता लऽ कऽ विधि के शासन लागू करऽ पड़ऽ पर पत्रकार आ मानवाधिकार कर्मी सभा के मांग। नेकपा डेस माओवादी के अधिवेशन सम्पन्न अध्यक्ष में पैद। दल सभक भ्रष्टाचार निष्कर्ष विहीन आ विश्व के कोनो कानून डेकेन्द्र की घटना मिटाबऽ नहि सकत एमाले के नेता अधिकारी के कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताहिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी एफएम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।